लुरि कुछो केना दरमाहा पूरा जेना कहियो बाप जनम देखने तऽ खाय लए दागि देबै एहि गुड़ छोलनी से नहि हम ओकरा ठोर के दागलियै तऽ फेर कथी लए बनबै के लुरि है ने खायमे किया पहुँचबी दाली दऽ चोरनी तेहन यऽ जे चोरा चोरा के खेतै ऐसे हेतै एते तऽ दाइए लए चलि जेतै अपना खाय जोकर बना लै छै। मैं गे मैं तो असगरे करे छै कोला लगे लसगर कता ताक जेबै लसगर यार ई कनिया की करे छौ गे क्या ने गेलियो सुतल हेतौ रह त एकरा हम बाप के बियाह हम नै देखा देलियै ना। ये कहां ले जाय छै हमरा छोड़ू ना। चलू तू बता पहिले मैं एगो त असगरे बनबै छै एठा साग लाग देबै त की हेतै आ मैं बन के से हेबे देखी ए हमरा शंखनी हगे अखनी खेतै अखनी ए बनबै के तोरा लुरि छबे ने कला दर रहि लइए छी दई में में छोली बैठा एकरा के कल लाबै ले रे कहले सीखतै नहीं मां मीठा नहीं पड़त ठीक है मुरही के डाहि मैं के बनेला उजर सब सब आहा बनेने रहिए से देखियो त हम बनेलिए सब बुढ़िया बनल कर ई उजर का बनबै ई सब कहिया सीखबै सीखबै एके लाइ मारबौ ने त बुझ जाई मां ये एते लाइ केला बनेलिए या आरो खा के नहीं हट जैते त फेर दूसरा दिन बनैती एक रात त बना लेलिए से बसिया नहीं होतै होतै बसिया बसिया वाली बसिया नहीं दरमाहा पूरा देखिए त केते बना लेलिए ना अतरा दे दाल बनेना छौ ले जाय ल दाल खैया दीदी दाल बनेलिए तू है ना दोरी खाली बुढ़िया केहन घर उजारल है सब कुछ बेटिए ला बनबै छै ए कुछ नहीं जेतै कुछ नहीं जेतै आइए हम ले जाय छै ना त देखै छी त कुछो नहीं जेतै हम त बाप माई के बेटी छी हमर बाप माई कहां लोग आई दै छै बेटी के ले राखैया त सुन एकरा my बाप के खला ढुकल छै झोली उड़ल छै देखी खला नहीं फिरल है हमरा नहिरा में बनबे नहीं करै छै लुइरे ना छौ हमर बाप त खाली मिठाई लकबै छै कहै छै खलर फिरल अरे छै बाबा ले ना सुन सब ना मिठाइए खाइ छै ना ए देखी है ना देखी त ए ई त है ने बनना छिया ये हमरा देखाउ न हमरा ताई लेल करे जा फटैया कि बेटी के देबे ला ही बनबैया सब कुछ या ना त कुछ खाली बेटिए के देतै कनको दिमाग त खोलू वहां अगे ये सब तो बने सब देबो न ला जे लाई ला के एक चोट मारबो त हमर लाई ने ए रुको ना और खैचबो एकरा हम देखबी पूरा देह पर फेंक देबो हम मारबो ने एकरा मैं जहिना करे तहिना सब लाई हम बना के बेटी के दे अबै छै जब ओ वृद्धा पेंशन वाला पैसा मिलै छै सब बेटी के दे अबै छै अहाँ ला कथि रखैया ठीक है जाऊ सरकार तोरा ला राख देबो तोरा ला खैया मैं तोरा ला ए राख तू जाइते न मारी हम बुझली मारबो हमरा रीस उठल हमरा लाई के डाहि देला देखी त लाई बनेलिए ने रे रे हमहू ने लोग छा अरे बा तोरा माया करम आसमान धरती के फर्क छै के ए बो के पार्टी ले छी ये तो हाथ हम नहीं रवि सब नहीं छियै बनेले देख नहीं देबै बेटी के नहीं ल जाय देबै त नहीं रुको ना ला ला जाते की सब कतते उ मैं गे लाइन में छी कितनी बोला आया ये ले लुचा सुन एकरा ना। हां हां देखे देखे खा लेलके देखली हमहू एक छीन लेबो अब हमरा छीन हमरे लेबै नाम ए चल फेर छीन एकरा नहीं ए सका कहला की? बनत नहीं रहै छै के नहीं खा लेलके हम खा लेते के नहीं छोटका झूठा खा धिया गेलै छोटका देवर छी ना अहाँका आ हम तऽ खा के पुताउ छी बड़की चक्का के बेल छी ने तेल तो लियै छै देख बो कला खाइ आबै छी कोइ कथी भले कहलो हमरा हमरा कुल्हा ला बड़ा बिना भाई कोनो के चीज पास बनबै देखलियै। छी मांगला सुन न तू दूटा ले ले चल गो ना खइए ले ले चल ले जो ले ले दू दूटा गोला के कहाँ चार गोला का जाओ अहो नहीं कम छी जाओ ली अहो दू दू गो दर्शन ना जो वाला खइहा अहो चार जो गोला ना जो ना वाला खइहा वो हमारा ली वहाँ। मैं कितनी बोला छै ना ए तू रख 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 ले ये ली ये ली ली ओकरा दूटा चले के चारटा लेबै हम रख एम रख की बोला छै तोर बहु ने बनेल ओकरा बहु छै ये बना के देते खाइ ये ला हमरा बहु छै तू आने बना के देबी तोर बहु का तोर बहु का हां ये सब चीज इनका वो बना के देतो तो खइहा ले रख नहीं ये ले जाओ मैं गे काय एकरा बाबू के एंडिंग पेंडिंग वाला बना दे बड़ी खतरनाक छै कथी कथी के हालत छै की हालत देखै छै छियै अहाँ के कत मारलकै से ए कत मारलकै कोनो फेंक देतै उ छोलनी हमरे पर ए तब पूरा धो देबै कि ना माथा पर उछल देबै देखै छी ना ए अरे हां ई बनल के त दैया लगल जेबै ना खाइए ना बने ना 100 रुपया के आटा खेलबी ना तो हां सुनो दुईटा सुनो बेटा छा बाबूजी दैया लगला जथि ना त दुनू उठ के चलिए जाते दैया लग रहते हियां केला रहै ए छथिन रुकू बाबू तो है पैसा के कर दे ना रे बाबू रुको ना रुको ना मैं तो बुए जब मूर्ख छे बाबू त कने होशियार छे ना ओकरा कहै छे आ पूछियो कनी पूछियो दुईटा बेटा छ ना दुईटा बेटा के तो हम दुई नजर देखबा केना क तो ओकरा खाय ले देलकै हमहु ले ले दुईटा my के छीन लेलकै। अरे सुन ओइ छोड़ा के त बियाह शादी नै केलिए बियाह शादी घर वाली नै छै बाबूजी ओकरा के देतै नीक चीज बना के जे खेतै। हां ओकरा त बहु के देलियै ना। हां तकरा त बहुओ से नहिरा से एतै बड़ त बाबूजी जोर में छथिन हमरा नै बनाबे भैया त माये बनाबै छथिन त माने देथिन खाइ ला। सब कहै छै जो कहै छै नै मैं कह दे मैं कह कना कहै खाइए ला बने दे। हां ना कह जे देख के हन कहै छौ बोह भेल मैं भेल पिनिया बोह भेल चीनी। हां कहै छै एकर मन की एक दौरा तिलवा लाई बनेली मुरही लाई बनेली चूड़ा लाई बनेली ना हमरा दुनु प्राणी के दे ना खेबै लैरा में खालो झोली तिलो संकरात मना आबै छै। अच्छा हे ये खेते जी के चुप नहीं बजा मिला नहीं अच्छी नहीं अच्छी बाबूजी नहीं अच्छी। हां अच्छा ठीक है चल जा सुन ना ये छै माथा पर साड़ी छै साड़ी पहने छै का सुन ना बुढ़िया बाल कटा के कहे के देबे ला जाय लागी अहाँ के बाल कटे के जाय लागी अहाँ की कर हमरा माई हियां चलि जाय। ठीक है कहलिए चलू चलू ऐसा बेटा त जत नहीं पकले है अब बाबू के त सुझै नहीं छै अहे के कहबे करतै। हां कह जा मैं कते मार काला बहु काला चाक बुझै जा के खेला मेला कर ना तोरा का तोरा बहु के देलियो ना कई बहु कान के देतो बना बेटी ने हम बनेलिए चाहे छै दुनु प्राणी जे दिया या खाब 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 त खाब आ ओइ में पानी में बांध के नहरा पठा देबै। सोच करे छै लूर नै छै ने मौसी का ने दीदी का ककरो लूर नै कहियो आबिते ने तिला संक्रांत में कहियो नै आबै। खपरी फोड़ देलकै कते रंग चूड़ा कहलियै उलबै ला दाहि देलकै खपरी भांगि देलकै त ओइ लोहिया में हम बनेलियै लाइ सब लाइ देखलकै दुनू प्राणी जी काटै छै एकदम से ककली उठा उठा पची देबै त। अच्छा अच्छा दुओ बेटा के समान दृष्टि से देखे पड़े ठीक छै देबै छौ ओइ छोड़ा के नै देबै ओकरा कोन बहु छै जे देतै हम नै देबै त के देतै। नहीं ई कहे लगलै जे हम खेलिए त हमरा हाथ से छीन लेलकै ओकरा देतै दुओ बेटा के रंग रंग मंगनी छै ने। लेकिन ई बात नहीं बुझ हमर शादी भेल ये हमरा परिवार ये लेकिन हे कोन जीस भेष वाली ले अंगना में उठा हमरा बड़ टेंशन छै। की करबा ओकरा धीरे धीरे समझाबे पड़तै ओकरा लाइन में लाबे पड़तै तब छोड़ो ओकरे लाइन में लग गेल छै जे जे कहै छै मौगी से करै छै। अरे कहै छै जाते छौ सर में बतला त की बतला पुतो सर में बैस के ओकरा खूब बढ़िया से नीक बना के देखेबै तब हेतौ। ओ त तोरा के खाली सन केलक एक कै लारना में लिलुआ तोड़ि देबै हम जे जे कहबै भच भच निपते सब लुरि 6 महीना में ओकरा एकदम फिट कए देबै। बढ़िया छै बढ़िया बात छै बढ़िया बात छै 6 महीना में सिखाबा 2 महीना नहीं त हे छोटकियो है त एकरे भाषा पकड़ लेतै सब लुरि सीख लेतै तब ओइ छोड़ा के बियाह करबै एकदम तब ओकरो मौगी लगतै। सही बात बढ़िया बानी पकड़ लेतै ई हमर पागल भए गेल छै अंगना में देख के। नहीं नहीं हम से बुझे छियै ने तोही पर तोरे पर छै सबटा राजपाट के देखते हम त अपना रहते अने ओने घूमते फिरते ला।